नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब कुशेश्वर स्थान में छी और पाछाँ जे एकटा भूखंड, एकटा भूभाग देख रहल छी, एकरा कहियो पक्षी विहार के रूप में डेवलप कयल गेल छलै या पक्षी विहार घोषित कयल गेल छलै। बगल में एहिठाम जल मीनार छै, सहयोगी कहबनि हाई स्कूल के बगल में, और एहिठाम एकटा टावर जे छै से ओहिके पाछाँ एकटा टावरके निर्माण कयल गेल छलै, जाहिपर आबिकऽ पक्षी विहार अहाँ देख सकै छियै। लेकिन एहि जगहपर अयलाके बाद एहिठाम बस हमरा सबके बाध बोन देखा रहल अइ, एहिमे कोनो तरहक ओ झीलवला बात नहि छै। आओर ओहिके पाछाँ कारण किछु इहो रहलै अछि जे पहिले जाहि तरहसँ एहि जगहपर पानि होइ छलै या जल अबैत छलै, पूरा एम्हरका जे नदी सब कमला बलान एहि तमाम तरहक कोसी नदी सभक एक तरहसँ मिलन एहिठाम होइत छलैए, आओर तकरा बाद एहिठाम एकटा विशाल भूखण्ड जलाशय जे छै से निर्माण होइ छलै, आओर ओएहमे एहिठाम पक्षी विहारके रूपमे एहि जगहके चिन्हित कयल गेल छलै। शुरुआती समयमे किछु एहिठाम पक्षी सब एबो केलै, ताहिमे खास कऽ साइबेरियन पक्षी सब ठण्डाके समयमे बहुत रास पक्षी सब एहिठाम अबैत छलै। लेकिन बहुत बहुत रास बात भेलै, नानान तरहक चीज भेलै जे किछु एहन खबरि एलै जे किछु मौसमके कारण सेहो आओर किछु मानवीय खुराफातीके कारण एहिठाम पक्षी सबके या तऽ मारल जाय लगलै या फेर पक्षी सब मरऽ लगलै। लेकिन धीरे धीरे जे छै से ई पक्षी विहार नामक कोनो चीज नहि रहि गेल छै। आओर एक तऽ पानि कम भेनाइ, हम सहयोगी कहबनि जे कने जूम कऽ कऽ एहि पूरा क्षेत्रके देखाबैत, तऽ एहिठाम पूरा अहाँ देख सकै छियै जे सामान्य जगहके जे खेती होइत छै इहो ठाम तेहने तरहक खेती भऽ रहल छै। आओर खास कऽ पक्षी विहारवला एहन कोनो अभयारण्यवला बर्ड सेंचुरीवला कोनो चीज हमरा सबके एहिठाम नहि देखना जा रहल अइ। आओर ई पूरा भूखण्ड जे छै, पूरा भूभाग एहिठाम अहाँ देख रहल हेबै जे लगातार खेती भऽ रहल छै, आओर खेती भए रहल छै जे सामान्य तरीकाके खेती होइ तेहने खेती एहिठाम भऽ रहल छै। लेकिन बहुत आशान्वित छलहुँ हेँ हमरा सब जखन एहि जगहके बारेमे सुनने रहियै आइसँ करीब 2 दशक पहिले, बहुत जोर शोरसँ एहि जगहके उठेबाक बात प्रायः चललै जे एहि जगहके पूरा पक्षी विहार बनायल जाय आओर नानान तरहक जे छै से पक्षी अगर एहिठाम अबैत छै तऽ एकटा दार्शनिक जगह भऽ सकै छै, एहि जगहके डेवलप कयल जा सकैए, एहि क्षेत्रके विकास कयल जा सकैए। लेकिन धीरे धीरे आब नहि ओ देवी आओर नहि कराहवला बात छै। एकटा सामान्य जे खेतिहर जमीन तेहने ई जमीन हमरा सबके देखना जा रहल अइ। आओर खास कऽ जे एहिठुनका सिस्टमके लोकसब छथि, चाहे ओ एहिठुनका स्थानीय विधायक होथि, बहुत लम्बा समयसँ 3 टर्म एहिठामसँ शशिभूषण हजारी विधायक रहला, बादमे हुनकर कार्यकालके दौरान मृत्यु भऽ जाइ छनि, ताहिके बाद फेर उपचुनाव होइ छै आओर उपचुनाव काफी चर्चामे एहि जगह ई जगह अबै छै कुशेश्वर स्थान विधानसभा, आओर हुनके पुत्र अमन भूषण हजारी एहिठामसँ विधायक बनैत छथि। लेकिन एहि जे बर्ड सेंचुरी छै, जे पक्षी विहार छै, तकरा विकसित करैके जहाँ तक बात छै तऽ हमरा लगैत अछि कोनो तेहन पहल नहि भेलै। बिहार सरकारके जे पर्यटन विभाग छै या फेर एहन तरहक जे विभाग केन्द्र सरकारसँ सम्बन्धित छै, ओहि सब चीजके विभागके कनेक एक रत्ती कॉग्निजेंस लेबाक चाही, कने ध्यान एहिपर देबाक चाही छल। आओर से अगर होइतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा क्षेत्र डेवलप होइतै। तहिना जेना हमसब बेगूसरायमे काँवरमे देख सकै छियै, तऽ ओ चीज एहिठाम हमरा सबके किछु नहि देखा रहल अइ, झीलवला कोनो बाते नहि एहिठाम छै। आओर तहन फेर पक्षी विहार केना हेतै? हम कहि सकै छियै स्मृति शेष प्रायः एहिठाम छै, आओर बस ई हमसब परिकल्पना मात्र कऽ सकै छी जे एहिठाम कोनो पक्षी विहार कहियो रहल हेतै, किछु पक्षी अबैत हेतै, तऽ बस ई सब तेहने चीज बनिकऽ रहि गेल छै। बाँकी नॉर्मली आम जे एकटा जगह छै ताहि जगह जेना एहिठाम खेती भऽ रहल छै, लोकसभ एहिठाम खेती कऽ रहल छथि। आओर हमरा सबके लागल जे एक बेर चलल जाय, आखिर वस्तु स्थिति की छै एहि जगहपर, चलि कऽ देखल जाय। आओर एहिठुनका जे स्थानीय लोक सबसँ बातचीत केलहुँ तऽ बातचीत बस वएह निकलि कऽ एलै जे एहिठाम तऽ आब किछु छै देखै जोगरक नहि। धानके अगर समय रहै छै तखन गोटाक आधे पक्षी एहिठाम आबियो जाइ छै, लेकिन जेना जेना धनकटनी समाप्त होइ छै, हालाँकि पक्षी अबैवला समय आब एखन भेलैए जे खास कऽ नवम्बर दिसम्बरसँ लऽ कऽ आओर मार्च तक एहिठाम पक्षी रहै छलै, लेकिन ओसब चीज प्रायः सम्पन्न भऽ गेल छै। तऽ बस एहिठाम कहियो पक्षी विहार छलैए, एहिठाम कोनो बर्ड सेंचुरी कहियो रहै, या चाहे ओ कागजपर होइ या फेर थोड़े बहुत जमीनपर, लेकिन एहिठाम आब हमरा लगैए जे स्मृति शेष मात्र ओहि नामके बाँचल छै। एहिठाम एहन तरहक कोनो चीज नहि छै। सरकार अगर चाहे तऽ एहि भूखण्डके डेवलप कऽ सकैए, आब केना करतै ई सरकारके ऊपर निर्भर करैत छै। लेकिन जे वस्तु स्थिति छै, हमरा सब एखन प्रायः एहने एहने चीजके तकबाक लेल मिथिलाके समस्त जिला हमरा सब पहुँच रहल छी। आओर अहूँ सबके आसपास जँ कोनो एहन चीज होइ जे देखबै देखेबा योग्य होइ, जे खण्डहर होइ, जे की कहि सकै छी जकर कोनो रूपरेखा प्रायः जे छै से नहि ठीकसँ बाँचल होइ, तऽ ओहन तरहक जगहके विषयमे हमरा सबके जरूर बताबी आओर ओहि जगहके बारेमे हमरा सब समाचार लऽ कऽ आयब आओर जे सरोकारके लोकसब छथि तिनका सबके सेहो जनेबनि। बनल रहू मिथिला मिररके संग। फेर चलै छी कोनो दोसर ठाम आओर एहने जे कोनो नीक जे सरकारक काज छै तकर प्रशंसा आओर एहन तरहक जे चीज जे आलोचनात्मक चीज छै तकर आलोचना लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।